झूना लाल मिस्त्री ठंडी छै जरबुना बीड़ी ए झूना लाल। ओ ठेकेदार जी। अरे ठंडी छै बीड़ी झराओ एगो। ठेकेदार जी। हाँ हाँ। बीड़ी गिर गेलै यौ पानि में यौ। बीड़ी गिर गेलै? हाँ हाँ। बुझियौ केना राखै छियै यहाँ यौ? मंगा दियौ ने बीड़ी। बीड़ी मंगा दियै? हाँ ठंडी छै ने। अरे पहिले ई वाला पूरा पाइप घासू ना, तकर बाद बीड़ी मंगा देबै। ठंडी लागि जेतै तब की पाइप धसा दियै? अरे माटि निकालू ना, जानो अंदर निकालै पैसू छी। अरे चाप के यौ 230 फीट धसा देबै आइ। ए झूनालाल। हाँ। ए भाई गलाई पकड़ै छियै यहाँ। बॉल के हटबै छियै। अरे बॉल के धाई धाई यहाँ हटैयौ ना। चाप के मारू, चाप के मारू हैंडल। हाँ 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 रुकू रुकू रुकू, हमरा मोबाइल में फोन एलै, रुकू कनि पकड़ लिअ। चापू चापू आका चापू ना यौ, चापू चापू। देखा देखा ककर फोन आबि गेलै। चापू चापू। हाँ तबे कनि हमरे बाहर कनि बात कऽ लै छी। मार भाई रुकू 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 रुकू, केकर फोन चलि एलै? हमरा घर से फोन एलै यौ। हमने बॉल हटाओ ना, भोर से तऽ बॉले हटा रहल छी। देखियो दोस्त बात गड़बड़ भऽ जायत। एते दिन यहाँ बैसल छलियै, यहाँ के बहू हमरा कहलक यौ कनि हमरा सएह के काज लगा दिया, आ काज पर राखि लेलहुँ तऽ यहाँ एना करबै छियै। अच्छा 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 ठेकेदार जी जाइ छी। अच्छा ठीक है, जो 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 जो। हाँ सरवा गेल गेल, ई रहिता तऽ बात गड़बड़ा जैता, गड़बड़ा जैता। किया किया करे घर पर से फोन एलै हन आकर कनिया के कनि बात कर दे। हेलो। हाँ हेलो ठेकेदार जी, कहलियै कनि हुनका फोन देथुन ना। देखियौ अखन ओ अपने 3 फीट पानि में छै, ओ केना ऊपर हेतै अखन? कहलियै कि कनि काज छलै हन, कनि बात करवा देथुन ना। ओ काम छलै? कोन काम या कहू ना हमरा। कहलियै कि किछु खायके मन होइ छलै हन, वएह चौक पर से मंगबैती तें दुआरे। अच्छा कथी खायके मन करैया कहू ना हमरा, हम आनि देब। कहलियै कि हमरा पनीर के पकौड़ा बड़ा नीक लगैया, एगो पनीर के पैकेट जे लेने अयथिन तऽ पनीर पकौड़ा बना के खैतियै, लेने अयथिन ना? अच्छा कोनो बात नहि छै, हम तुरंत पनीर लऽ कऽ आबै छी। ठीक छै हेतै, लऽ कऽ आबथुन, रखियन फोन। अच्छा ठीक छै ठीक छै, राखू हम लऽ कऽ आबै छी। हाँ हाँ झूनालाल। ओ ठेकेदार जी। अरे कहाँ छै? रुकू ओ कहलियो कि हम चौक पर से आबै छौ पान खा के। हमहूँ जेबै। मारबो मुड़ी पकड़ के तेहन बजा के मुड़ी के हम तोड़ देबो अखन के। हाँ तोरा हम काम पर रखलियो, काम कर ला रे। बाप का हुआ, काम तऽ करिते छी आ मुड़िया तोड़ै छी। ले एनी तू बैसल छला घर पर तऽ तोहर बहू कहलकौ कि यौ कनि हमरा सएह के काज पर राखि लियौ। आ रख लियौ तऽ तोरा माछी मारै छौ। बात तऽ मानिते छी कि नहि मानै छियै बात? जो जो बोल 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 निकाल गलो में से, बोल निकाल गलो। तऽ हमरो लागो पुड़िया लऽ लेब गांजा के। अरे भाई गांजा पिया देबो हम। बल छा आ कालू के भाई एकरा से काम करबे, एकरा पकड़ने रहबा तो से टसके नहीं देब कतौ। आ तू सारा ते काज कर आ तोरा बहु नंग जाइ छौ पनीर लगा हम। बड़ा गुंडा जास ठेकेदार, मोन तो होइया के रील के तऽ कपारे तऽ फाड़ि दू। एते काम करै छी आ तब नहि 10 बजे भरि दिन लागैया के गैर फाड़ि के बैठे काम करबाबै मे लागल ये। ये चरापट्टी वाली के ये किया नहि बजै छी? ओ की काज? कहलियै चलू ना डीलर साहब तऽ। बुझ डीलर साहब तर? हाँ। ये सब तऽ कोटा से राशन उठा उठा के काल्हि लऽ गेलै, अहाँ किया जाइ छी? ये चौरापट्टी वाले कई दिन से जाइ छलियै तऽ कोई लिंके फेल हो जाइ छलियै, होइबे नहि करै छलनि, आ काल्हि खुनी गेलियै तब औंठा लगलै। अब बुझ चलू ना, चलू आ जाइ छियै। हाँ चलू ना, 4 गेहूँ लिअ अबै छी। नहि ये बहिन हम नहि जायब, हमरा किछु काज यऽ। ये कोन काज यऽ? अच्छा हमरा घर पर किछु जरूरी काज यऽ, हम नहि जायब, अहाँ जाउ। ये चरापट्टी अकेले नहीं मन लगैत रहै छै, दुनू के जे रहै छै तऽ अरे कते नीक नहीं मन रहै लगे है। तऽ मोटर रिक्शा उक्सा कऽ के चलि आयब, लेकिन हम नहीं जायब, जाउ अहाँ जाउ। ठीक है तऽ अहाँ नहीं जेबै? नहीं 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 हम जायब। अब अहाँ नहीं जेबै तऽ ले ले यौ ठेकेदार साहेब। क्या बात है, क्या बात है? नमस्ते। है नमस्ते नमस्ते। कहलियै क्या बात है? सुन लिअ चरापट्टी वाली के घर वाला के काम धरा देलियै ये। हाँ हाँ। हमरा घर वाला के नहीं धरा दितियै। अरे ये आपको घर वाला सकेगा हमारे काम में? सकेगा? ये केना नहीं? अरे एक नंबर का कोई है आपका घर वाला। अरे ये बात नहीं है तो सब काम तो कहिए ले, केना नहीं करता? क्या बात करते हैं? हाँ? 3 फीट पानी में रहना पड़ता है हमारे काम में, भित्ती मारना पड़ता है, जंपिंग से मारना पड़ता है, ऐसे ऐसे तब पाइप धसाता है ना। यो और 250 फीट धसते हैं तकर बाद समरसेबुल गिराता है। यो ठेकेदार केना तो रख लियो, हमारा घर लाके बड़ा पैसा कौड़ी के दिक्कत। अरे जाइए जाइए, अरे हमारे पास फुर्सत उतना टाइम नहीं है। आइयो ठेकेदार जी क्या हुआ? कथी ले जाइ छियै यौ? अरे सामान है, छोड़ नहीं, छोड़ लेना। यो कोनो हम खा जाब जेना छीनै छियै। अरे तो कैसे छू लेते हैं किसी का सामान? हैं? तऽ नहि एक नंबर का लूही मौगी है आप। अरे वैसन बात नहीं छै, देखलियै ये कथी ये मटर पनीर है। अरे कुछो रहे, कोनो आपको हम वैसे समाज मतलब नहीं है। देखले जे केकरो कोनो चीज ले लेबै आ छू देबै। अरे जाइए जाइए जाइए। बाप नहीं धरा दे हमरा घर लाके काम तैसे भगवान के कृपा से हमरा घर लाके काम अपने धो लेते। बजर खसने तो कहाँ मोटा चोटा लेकर चलल जाइ छै, जादे बजर खसवा कत। अरे कोई घर में है? ए ठेकेदार साहेब एलखिन। अच्छा हाँ बताबो तऽ। ये लीजिए, ये लीजिए, इस पन्नी में है आपको पनीर है। अच्छा। अब बेसन है। हाँ, बैठो निकाल लीजिए। बैठो। अरे बैठने के लिए क्या कहते हो तुम? अरे तुम्हारे तो फरमाइश पर फरमाइश पूरा करते हैं। पानी पियो। अरे पानी क्या पिलाते हो, जो पिलाना चाहिए वो पिलेबे नहीं करते हो, झूठे में सादा पानी पिलाते हो। इनका कह के मतलब? अरे हमारे कहे का मतलब क्या है? पनीर देख लीजिए उसमें। गे दाय गे दाय, जहिना कहलियै ओहिना ई पनीर लाबि के आबि गेलखिन ना। आ ई की छै? ओ बेसन गे मियाँ गे, पैकेट वाला बेसन छै। हमसब तऽ खुला बेसन लबैत रहै छलियै हन। अरे जैसे हम हैं ब्रांडेड वैसा ही बेसनो लेके आए हैं ब्रांडेड। अच्छा से तऽ सही बात छै, हिनका पास तऽ पैसा के कोनो कमी नहि छै, तऽ जे चाहथिन से ई लाबि सकै छथिन। लेकिन एगो बात, हमर घर वाला कहाँ छथिन? अरे घर वाला कहाँ रहेगा, अपना काज कर रहा है, बालू छान रहा है, क्या करेगा। अच्छा। अरे घोग काहे तने है आप हमसे? अरे केहनो भेलखिन तऽ ई हमरा से बड़ न भेलखिन बुझिए। घर वाला से। अरे इसमें बड़ और छोट के क्या बात कहते हैं? ना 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 ना, हिनकर इज्जत करनाइ हमर फर्ज बनै छै। अरे ई तऽ बाल बच्चेदार भेलखिन, हिनकर शादी बियाह भऽ गेलै, हमरा घर वाला सब बड़ छथिन तऽ हिनका सब घोग नहि तनियन। बुझिए बुझिए, अरे हम अभी कुमारे हैं, अभी तो शादियों नहीं हुआ है। कुमार आपको सह के देखिए। गे दया गे दया, तऽ झूठो के किया हम घोग तन्ने छियै? अरे यही तो बात हम तऽ कहै छली शादीशुदा छथिन, हिनकर बाल बच्चा जर जुआन होतै, आ बुझह झूठे के हम मतलब एते दिन से गलतफहमी में छलियै। अरे ये जरूरी नहीं है कि हर ठेकेदार के विवाहे हुआ रहता है। अच्छा। अरे कुमारो उसमें से रह सकता है ना, ओ वैसा ही हम ही है। ओ तऽ कुमार छथिन। कुमारे हैं, क्या बताए कुमारे? आप? हाँ। अखन तक शादी बियाह नहीं भेलन? क्या बताए, अरे एक बार रिश्ता लगा था हमको। अच्छा। लड़की देखने में बहुत सुंदर थी। अच्छा। आम के सीजन था, आयो। लड़की गया था आम गाछी में आम तोड़ने के लिए। अच्छा। ऐसे जो तोड़ रहा था पकड़ के, अपने ऊपर किया था। हाँ। आम जैसे तोड़ा तो दूध आंख में पड़ गया। हाँ? हाँ। आंख में दूध पड़ गेल, ओकर बाद फिर एकदम आंख सपाट चट हो गया। आंख मतलब गेलै? गेलै। कोई काम के ना? कोनो काम के नहीं रहा, गे मम्मी। तो इसीलिए उसको छांट दिया। फिर दूसरा बार क्या हुआ, खटमलपुर में हमको रिश्ता लगा। खटमलपुर? हाँ। अच्छा। लेकिन वहाँ के लड़की ने हमको पसंद आए। किया की भेलै से? अरे उसको साफे टेर था टांग, ऐसे चल रहा था, ऐसे चल रहा था। जैसे, गे माय। जैसे यानी कि हिनका जे जे मतलब अहाँ के जे जे मिलैया से कन्हिया लंगड़िया मिलैया। या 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 या, इसीलिए उसको फिर छाड़ दिए। अच्छा। उस दिन से अभी तक कुमारे हैं हम, कोनो घटको वाला नहीं आया। से वाला बात छै। ओ तो अब की विचार छै? अब क्या विचार रहेगा, अब तो आप ही बता सकते हैं ऐसे विचार के बारे में। माय हम कथी कहियै, वाह हम कथी कहि सकै छियै। हमर बस एक गो फरमाइश छलै। क्या फरमाइश, बोलिए ना। बस अतबे कि हमर घर वाला के 200 जे दै छियै ना से बढ़ा के कनी दऽ दितियै पैसा तऽ बड़ नीक रहितै। देखिए आपको घर वाला के काम है पर रख लिए हैं वही बहुत है। से किया? क्योंकि आपको घर वाला के मुते भित्ति नहीं ना मारा आता है। भित्ति मतलब? ऐसे ऐसे जो मारता है वो नहीं मारा आता है, और ऊपर से वो जंपिंग जो कहते हैं ऐसे ऐसे करते हैं। हाँ। तो वैसे वैसे नहीं किया आता है। बुझा। तो उसको तो हम रखे हैं 3 फीट पैन में घुस के, अब बालू खाली छानवाते हैं बस। हाँ। लेकिन फिर भी पैसा बढ़ा के देते तब ना हमरा शौक सिंगार में घर जाइत रहैया। कहैत रहे इतना से घर चलाओगी कि शौक सिंगार में लगाओगी, से कहैत रहै छै। अरे क्या बात बताए आपको। अरे ये आप कहिएगा तो 100 रुपया और बढ़ा देंगे। बस। 300 रुपया देंगे हम। 300? हमरा खातिर 500 कर दियो ना, हमरा खातिर 500। हाँ बड़ा जुल्फी एकदम बढ़िया है, हिप्पी कट कटाए है नहीं। अगर 500 बढ़ा देवे तो स्टेप कट कट कटा लेवे केस में हम। अरे स्टेप कट कटा लीजिए, हम 500 रुपया आपके लिए हम बढ़ा दिए। 500? हाँ, आप तो जिंदगी मजे में है। यौ ठेकेदार ई पूछत ने कबे घर गेलै ठंडा लगलै हन, के घर जा रहल छै आ कखन गेल हन ठेकेदार जी से एगो पान नहि आनल भेलै हन, से अखन तक के पाने दोकान पर ये लागैत हैत के पैक तैक मारैत हैत, कते दारुओ पियै छै आ से नहि के के चलि जाइए अपना टूर में अपन आ जौन बढ़ियार के बुझै छै अथी छै अपन। खा के पनीर के पकौड़ा चलू घुमा दै छी धारौरा। धारौरा? हाँ, अरे आशापुर बेनीपुर के पास है कौन। अच्छा हाँ, वो तो बहुत बड़का मेला लगते। मेला? तो टावर वाला झूला से रहते। अच्छा। टावर वाला झूला पर बैस कर आराम से आराम से अहाँ के झिल्ली खुआ, बड़ी खुआ, कचरी खुआ, जे यहाँ कहबै से खुआ। अरे भ गेलै, ओते नहि खुआबऽ पड़तै। पहिले अखन पनीर के पकौड़ा खेबे नहि केलहुँ हन, झिल्ली बड़ी कचरी पर चलि गेली। खा के पनीर के पकौड़ा चलू घुमा दै छी धारौरा। के जाय धारौरा बेनीपुर घुमैला? कहाँ कोई, कहाँ कोई? ये चौरा पट्टी वाली की कहू बेकारो गेली। की भेल? कोटा नहीं उठैये यहाँ? ये की कहू, जब तक गेलिए गेलिए जब तक उठ के चलि गेल लड़वा खाना खाय ला, कहलकै 1 घंटा बैठेला तो मोता पर 1 घंटा बैठे जैती तै चलि एलियै। ओहो तऽ ठीक छै, जा ने 1 घंटा आराम कर लेब अपना घरे। गेदा गेदा इन्नी मुँह घुमा कऽ केओ अरे ओ लाज होइ। ओ ठेकेदार साहब यौ, आइये चौरा पट्टी वाली कहिया से ठेकेदार साहब अहाँ के अगना आबे लागल ये। वाह की छै की की कहू ओनाहिते किछु काज तिया कहले आयल छलखिन हमर घर वाला दऽ। आगे दाई गे दाई पनीर पकौड़ा छनाइ छै। ओ हाँ, बात ई छै कि कनि खाय के मन भेलै ने, ताहि दुआरे कहले कनि छानि लै छियै। हमरा तऽ बुझाइए ठेकेदारे साहब ले के एलखिन पनीर हैं आ बेसन। अरे हुनके खाय के मन भेलै ने तऽ कहलखिन हँ कि भौजी कनि पनीर पकौड़ा बना दी। हाँ हाँ हाँ। अरे इतना बात अर्था अर्था के क्यों पूछते हैं? अरे अरे आपको कौन काम है? जाइए नहीं आप अंगना से। ऐसा कौन काम है? हम हमेशा आबै छी दोस्ती तर बैठेला। अरे कोटा में जहन आबै डीलर बैठ गेल होथिन। ये चुप कहलिए चलू ना ये कनका हमरा साथे कोटा, तऽ अहाँ की कहलिए ये हमरा काम ये, हमरा तऽ बुझाइए अहाँ के ये जरूरी काम छै। अरे बात नहीं छै। अरे इतना बात जाइए बोल रही है, आपको पता है इसको स्या के हम काट पर नहीं रखते हैं, इसीलिए इतना बात। अरे काम पर रखियो चाहे न रखियो, ऐसे हमरा कौन लेना देना है? कोई कुछ करता से लोग सब तो देख मौगी सबके दूसरा मर्दवा के बोला लेलक रुपैया वाला सबके आ चूल्ही तर बैठा लेलक, कहलक कि काम छलै हमरा के नहीं हिनका जरे जइयन। अरे एहन कोनो बात नहीं छै, उ हमर घर वाला हिनका साथे काज करै छथिन ना, तें दुआरे अरे उ बात नहीं छै, सीधा सीधी कहियौ ना कि ठेकेदार से हमरा सब चीज ला ला के दैया, हम बैठ के गुब्दी मार के खाय चाहे। कैसन दोस्ती नहीं छियै, और चीज ना ये दोस्ती नहीं, चीज करू ना उ चीज करू ना, यार चीज नहीं गुब्दी मार के चुपे चुपे खाय। अरे इसको से क्या हम पैसा देने आए हैं, जाइए हमर जगह कोई दती चुप चुप रहो। ए दूर जाओ, ऐसे हमरा कौन लेना देना, कोई कुछ कर आ कथी है, कोई हमरा घर ला के काम नहीं धरा दे, तारा घर ला के काम नहीं मिलते से केना नहीं दुनिया करी जाके छै, कत कोनो काम लग जेते। अच्छा आजकल नहीं कहै छै मुंह देखलक मुंह बा परसै छै, हमरा सबके मुंह है, हमरा सबके मुंह में त दीवार लागल छै, त हमरा सबके घर ला के कहां से काम मिलतै? आजकल हीरोनी के घर वाला के काम मिलै छै। गेदा गेदा एगो कहां दनी गे my गे चुगली कहाँ से चलि एलै ई दोगली कहीं। दया अहाँ के कहै छली नहीं बाजू नहीं बाजू, कैला फटर फटर करै छलियै। हमरा डर होय है 1 नंबर के ई मौगी है के आय ई तेहन है कि एकरा पेट में 1 थारी भात पहुंचे है लेकिन एगो बात नहीं पहुंचे है। अरे बाबा आप क्यों डरा रहे हैं, अब काहे घबरा रहे हैं इतना? अरे ये आपका श्याम मेरा लेबर है, उसको जाए जे कहेंगे हम वो करेगा, उसको जहाँ भेजेंगे वहाँ भेज चला जाएगा काज करने के लिए। आप कहिए औरंगाबाद भेज दे उसको। ना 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 ना, अते दूर नहीं भेजियो, नहीं नहीं नहीं, आप कहिए ना, हम भेज देते हैं। औरंगाबाद में 2 को बोटिंग करना है, वहाँ पे रहेगा 15 दिन का काज है वहाँ। अरे नहीं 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 नहीं, ठंडी में कठुआ का मर जेते, वो नहीं तो वहाँ 3 फीट नीचे देने रहे कठुआ का भी बैंक जी का भकत मिला के फूल को तो द्वारा आप नहीं भेजियो, कतो रह दियो, रह दियो, छोड़ दियो। अरे तो उस इसीलिए नहीं कहे कि आप घबराइए नहीं। हाँ। जब तक हम रहेंगे ना तब तक आपको घर वाला के एको रत्ती पता नहीं चलने देंगे। हाँ से तो ठीक छै, लेकिन पता नहीं तैयो कि हमर जेना बाया एक फरका लागल कि मौगी हमरा घर वाला के कहीं कह नहीं दो। कहबै केना नै आ देख झुनालाल बौआ ये की भेल बौजी? आ ये कहाँ गेल छले माछ मारै ला? कमल सेबुल गाड़बै ला गेल छलिए। ओ समर सेबुल गाड़े गेल छलिए? हाँ। ये दाई ये दाई ये की कहू ये बौआ ये अहाँ के घर वाली के त चाल चलन देख के हमरा किछ नहीं फुराइया। अरे ई की बात छै आये भौजी? आइये हम अहाँ के झूठो कहम ये बौआ उठी के दरबा नहीं या ये जकरा में अहाँ काम करै छियै। उ त गेलै पान खाय ला गेल छै। उ बाजार खसुआ कथी बंठबा कहत पान खाय गेल छलै हन। ये पनीर आ बेसन लेके अहाँ के घरे गेलक हन। भौजी की बात छी? अरे अहाँ त और बात आगि लगबै छी अपना। आगि नहि लगबै छियै बौआ, अपना समझ के कहै छियै। अहाँ के घर वाली के देखली पनीर छानि छानि के दैत आ उ बंठबा ठेकेदारबा बैठ के खाय छलै लुप लुप। की बात बाजै छी? कखनो उ हमरा आगना टपि सकै छै? नहीं, हम अपना आँख से देख के एलियै। डीलरबा हियाँ गेल छलियै ने तऽ डीलरबा नहि छलै, खाय चलि गेल छलै। हम कहलियै जाइ छियै घुमि कऽ चलि जाइ छी चौरे पटियाली के घरे बैठब, तैं हम देख लेलियै अहाँके कनिया के। आइ गे बौआ एगो बात कहै छियै, ओहि ठेकेदारबा के बियाह सास नहि भेल है, कुमार बा ये के। अहाँ पर हमरा विश्वास केना हैत से कहू? हमरा पर विश्वास नहि यऽ? अहाँ क्रिया कहै छियै बौआ, अपन साँइ क्रिया देखली अपना आँखि से ये बौआ ये बौआ। ओ से बात छै तोहन तऽ ठेकेदारबा के ने आ पैंग देबै, अपनो कनिया के छोड़बै ने हम। ई केना पैसा लेलक हन? की कहू, से नहि कहि। दिन जमाना खराब है, सीधा हमने पाइ ना तो हमरा बुझाइया यहाँ तऽ अंठा बंठा छियै, पैसा कौड़ी वाला नहि छै, गरीब दुखिया छै। ई नहि बुझाय कि कहूँ ठेकेदारबे के लेके अहाँके गो भागि जाय तऽ फेर लेनी के देनी पड़ि जायत अहाँके। छोड़बै कहाँ मौगिया के? जते बुझि रहल बैसाख ओकरा पनीर खिया रहल छै से सबके हम घुसारि देबै। ठीक छै, हम जा रहल। जाउ जाउ समझाबै अपना कनिया के। देखऽ तऽ केहन दिन जमाना आ गेलै। आँ हम सब कतऽ जाइ छी तऽ केकरो से कोनो चीज लाबे ला तब मुँह कान झाँपि कऽ गिला से मौगी की कहलकै मर्दबा के बैठा कऽ मटर पनीर छानि छानि कऽ खिबै छलैया। ओकरा देखे से तऽ दुनिया के लोक बहै जेतै, गाँव घर के बेटी पुतोह बहै जेतै। अलू लू लू, अरे सब तऽ यहाँ हमरे खुआ देलियै, अपने कहाँ खेलियै? हमरा सबके ई सब नीक लागैया ओते। अरे हम सब तऽ खेनाहार छी, मुर्गा के टांग, खस्सी के टांग, ये सब जीवनाहार छी। एगो खुट्टा दारू के बुझलियै? अच्छा, हाँ हाँ। सब दिन इएह सब खा के रहै छियै? इएह सब खा के। आ खाना पीना? आ खाना पीना के बात कहै छियै, की कहै छी, एकेटा खाने पीना में बड़ा दिक्कत भऽ जाइया। किया तऽ बननाहार कोई है नहीं घर में, होटल केबिन से खाइ छी, साला के अन्न नहीं लागैया देह में, देखै छियै सुखल जाइ छी, गाल सब चटकि गेल, नहीं लागैया। से तऽ सही बात है, एकदम दिन पर दिन जेना लौटले जाइ छियै अहाँ। नहीं नहीं, एगो बात कहू? हाँ। जेना हमर घर वाला के टिफिन भेजै छी ने हम, हुनका ला टिफिन बना कऽ, तऽ ओहिमे 2 रोटी बढ़ा कऽ दऽ दैती तऽ अहूँ खा लेती। देखिए देखिए, आप अपना घर वाला में नहीं 2 रोटी बढ़ा के दीजिए। से किया? देखिए आपको घर वाला जो है 1 नंबर का हरमोट है। हरमोट मतलब? हाँ, और बात ऐसा है 1 दिन 2 दिन हमको खिलाएगा वो अपना में, हाँ, फिर बाद में आपको घर वाला शक करने लगेगा। ओ से काहे देता है मेरा कन्या इसको खाने के लिए? से बात छै, से तो तो फिर बात सही है। गड़बड़ा जाएगा ना। हाँ, जल्दी कोनो बात समझैत नहि रहै छथिन। अगर ऐसा होगा, जखन के लंच होता है तखन के सबको लंच में भिरा देंगे। हाँ, आ 2 मिनट के लिए हम आपको घर पे आ जाएंगे मोटरसाइकिल से। यानी कि घर पे आके खाना? हाँ, हम नहीं मोटरसाइकिल चलाते हैं तो क्या हो गया, मेरा एगो स्टाफ है ना, वो मोटरसाइकिल चला लेता है। तो ओकरे मोटरसाइकिल पर बैठ के आराम से खानो खा लेंगे। कोई बात 5-10 मिनट बैठ के आरामो कर लेंगे। क्या कोई बात नहीं जी, है नहा के विचार। ठीक खाइए खाइए। ना ना नहीं नहीं, हमरा मन एगो एगो हमरा हाथ से कैसा लगा आप बताइए? बहुत निक। लेकिन जे बात है, आइ तक तो अपन सिया के हाथ से खाना खेनी नहीं छलिए, अहाँ से पनीर पकौड़ा खा रहल छी। अरे क्यों नहीं, क्यों नहीं ठेकेदार, आप बोले हैं पान लेके हम आ रहे हैं, हमको अगला आगे है। अरे तुमको हम साइड पर रखे थे ना रे, वहाँ पे लेबर सब काम करबे करता है और तुम चला आया। तो बात कल है नहीं बुझिए, इतना लेट हमको अगला में आके हम भाषण कर रहे हैं, हमको परिवार साथे। देखिए झुनालाल, बात ऐसा है कि हम पान खाने आए थे ना चौक पर, तो सोचे कहीं तुम्हारा घर पे जाके कहीं घूम। सब ठीक हो गया, तू खाली मोड़ पर पागल छी। हम की के लिए की करी, हम की के लिए क्या पैसा एकरा? अरे ई कुमार बार छे तो अंगना मालकिन त भगा दिए। हम भगा दिए, हम ना पैसा गप चल जाय छै सट के। त है सटल छलिए या सटल नहीं छले, हमरा सिखबैया मुंह में नहीं खीबै छलै। नहीं नहीं नहीं, वो बात है हमरा आंख में कुछ पर सबके हम मोन बढ़ाबै छै सबके। अरे हम की मोन बढ़ेबै, ओ अलखिन ना कोई अंगना में तो हम भगा दिए। भगा ने देते होय छै साइड में बैसेला, केना के साइड के बैठे एक टेबुल पर अथी ला। अरे चुप रहू वहां ज्यादा बाजू ने, और वो नहीं तो भी कहे है ना ज्यादा खिसियाओ ने। ठेकेदार साहब अंगना आलखिन। हां पता है कैले कैले खुशखबरी के बात सुनाबे ले। कथी खुशखबरी के बात? किया कि अहाँ के 200 रुपया दिहाड़ी छला। हां हां, से 500 कर देलखिन। 500 को देलकै? हां। ए तब तो झुनालाल आपको दिक्कत हो रहा है ना, हम आपको अंगना आए हैं। ना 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 नहीं ना, क्या हुआ? नहीं दिक्कत नहीं हो रहा है। देखिए, अरे पहले आपको हम दे रहे थे 200 रुपया, आप 500 रुपया हम आपको देते हैं। कम रहे या ना रहे, मेरा दरवाजा पर बैसलो रहिएगा ना आप, तो आपको 500 रुपया दिहाड़ी चलता रहेगा। तब हमको ऐसा बात बोला है, हम हमको मन में दुख हो गया है। नहीं नहीं नहीं, दुख क्या हो गया? नहीं नहीं नहीं, दुख क्या हो गया? गोर लगते हैं, गोर लगते हैं। अरे हो गया हो गया, देखिए देखिए देखिए, गोर नहीं लग गया। कहे तो मन दिल लगा कि क्यों नहीं ये वहाँ पे रहे, वहाँ से चले आए आप, वहाँ पे तो लेबर सब भटक जाए गया होगा। इतना ठंडा लगने लगा क्या हम आ गया। ओ ठंडा शर्ट नहीं है? नहीं, शर्ट कहाँ है? ठीक है, एक शर्ट मेरे वाला है, ले लेना, ले लेना, हम तुमको दे देंगे। ठीक है ठीक है, तो हम चलते हैं। तो ठीक है, चलते हैं, चलते हैं तो। ठीक, गोर लगते हैं, गोर लगते हैं। हाँ हाँ हाँ, हो गया हो गया, चलते हैं चलते हैं चलते हैं। अरे तोरी बनाए 200 से 500 को देख देखदार तो और बढ़िया बात या नहीं हो काम रहता भी पैसा तो देबे करत हमरा, महीना तो चलिए रहते एकदम, मजा आबि जेतै एकदम। हे भगवान, कते महंगा भे गेलै यहाँ। जे तेल के पाउच दै छलै 120 में, से आब 150 के देवे लगलै। एना में गरीब आदमी केना जीतै? यो ठेकेदार साहेब। कौन है? कौन टोक दिया पाछे से? कौन जतरा पर टोक दिया? अरे टोक देली त टोकन भे गेल से। गेदाय गेदाय, मनुख नहीं है, जानवर है आप। क्यों छू दिया हमको? इतना महंगा सेंट मार के हम चलते हैं, देखिए तो महका दिया हाथ मार। यो हम महकै छै जहाँ के महका देलियै। हट के हट के से बोला बोर्डिंग की गारे लगली कि यहाँ बुझा छै मुख्यमंत्री भ गेली की। गेदाय गेदाय, मत छुआ करो, मत छुआ करो, जतरा पर कभी नहीं टोकना चाहिए। एहन महासेठ आदमी के तलक ठोक दे। यहाँ कोन गली के गिद्दर छी? अरे तुमको पता नहीं है, हम ठेकेदार हैं, ठेकेदार। ठेकेदार समरसेबुल गाड़ते हैं, कल गाड़ते हैं, बोर्डिंग गाड़ते हैं। अरे हम जानै छी समरसेबुल आ कल अहाँ गाड़ै छियै से। बात करते हैं। एगो बात कहू, अहाँ के दिन कहने रही हमरा घर ला के कनका काम धरा दिया ना, त केना कहलियै अहाँ के घर वाला से कुछ नहीं होय वाला या। आ देख लियो हमर घर वाला ढलाई में गेलै, ढलाई में। हाँ, ढलाइया करेगा, पाइप तो उसका बुते होगा नहीं गाड़ा, तो ढलाई नहीं करेगा। अरे चुप, एक बार तो देखतिए ना हमरा घर से काम करवा के किया ने पाई फुटते? अहाँ से बेसी कमजोर है की? बात करता है, भीती मारने ही नहीं आता है तुम्हारा घर वाला के। एक दिन मारेगा 10 दिन पादेगा घर पर बैस के। ऐसा नहीं छे, हमरा घर वाला त बरवार त वहां नहीं होय। एक लीवर के छीने संटीटा है आ से दोसरा के जब दुसैत रहे जाइए यहां से भागो की नहीं। एकरा टोक दे छै त कान टोकान हो जाए बहुत जोर खस। मनुख नहीं है ये और मुझे किसका फोन आ गया, किसका फोन आ गया? अरे वाह, दोस्तिनी का फोन आ गया है। हाँ कहिए दोस्तिनी। कहिए भैया, कखन से इंतजार करे छी हम, जल्दी आओ ना, कखन से पहर कर के तैयार भेल छी। हाँ हाँ अभी जा रहे हैं गुलाबा का दुकान पर, पान के खिली एक खिली खाएंगे और तुरंत आएंगे आपके पास। कहली पहर के तैयार छी, घुमावे ला ल जेबे ने? अरे घुमाने ले जाएंगे तुमको, अरे मिथिला हाट ले जाएंगे घुमाने के लिए। ओ मिथिला हाट ले जेबे घुमावे ला हमरा? लेकिन एगो दिक्कत छै ना, किया कि हमर घर वाला घरे पर छै त कोना के जेबे हम? ओ आपको घर वाला घरे पर है त छै नै, आइने साइड छला कतो जे हम पता जेते कोनो काज पर। नहीं आज साइड नहीं था, क्या कहते हो? अरे हमर घर वाला कखनो अहाँ साथ नहीं जाय देते, किया ने बात बुझे छियै? अच्छा चिंता नहीं करू, अरे एगो दारू के खम्हा लाते हैं और तुम्हारे घर वाला को 2 पैक पिला देंगे और वहीं पे सुता देंगे सोझे गैर मुरी चितंग को के, आ तकर बाद चलेंगे अपना दोनों गोटा घूमने के लिए मिथिला हाट। तो ठीक है अहाँ जल्दी आओ, पहर भर के तैयार छी हम। अच्छा ठीक है ठीक है ठीक है, हम आते हैं आते हैं। हाँ, आज हम झूना लाल के बहू के ले जाएंगे मिथिला हाट घुमाने के लिए। जाते हैं गुलाबा दुकान पर साइकिल लगा देंगे, वहाँ पे एक खिली पान लगा के खा लेंगे और तकर बाद बस पकड़ेंगे और सोझे बस से चले जाएंगे मिथिला हाट घुमाने के लिए। सीताराम मौगी की अठार छे पूछे छे कतौ जाइ छियै पेन ओढ़ के? ओ हम कतौ जाइ छी की कहिए? अरे हाँ हम ब्यूटी पार्लर जेबै, ब्यूटी पार्लर। घर में चावल में आ करिश्मा कपूर बनै छी। अरे करिश्मा कपूर बने के कोन बात छै, हम तऽ छेबे छी। हाँ ओते अहाँ भचर भचर नहि करू, ओते एडवांस नहि बनू अहाँ। हम करै छी लेवल के काम, अहाँ बनै छी हीरोइन। तऽ बनबै नहि, हम तऽ छेबे छी हीरोइन। कतौ से पाइ आयल हन से ब्यूटी पार्लर जेबै? अरे ओ ठेकेदार साहब अहाँ जे काज करै छी ना, से सबटा पैसा हमरा दऽ देलखुन हँ। हाँ और कहलखिन कि हर महीना पैसा अहीं के हाथ में देब, ताहि दुआरे आब घर के राशन पानी बाहर के कोनो भी काज रहतै ना पैसा वाला तो अपने हम देख लेबै, अहाँ के देखऽ के नहीं छै। ओ ई अपने अहाँ देख लेबै? जी हाँ, हम मेहनत करू अहाँ मालिक बनि जाउ ना। मर्द के काम रहे छै खाली घर में कमा के मौगी के देना, आ मौगी की करते नहीं करते से मौगी पर छोड़ दियो। और सही बात है झूलालाल जी। हाँ क्या कर रहे हैं, घरे पर है याद? हाँ आई काम नहीं था आई मोन वाज सुस्त हो गया हमको। ओ सुस्त है? हाँ हाँ बुझिए तो हमको बोलना चाहिए ना। अरे सुस्त है तो उसके दवाई हम लेके आए हैं। आओ ठीक है बैसो ना। कहले कि मिथिला हाट वाला बात नहीं कहबे, हमने कहने छी अखन तक। ओ तो नहीं कहेंगे? नहीं हाँ नहीं कहे के छै। कहले कि चाय पीबे अहाँ? पिला दोगे तो पी लेंगे। बस बैसू, हम 2 मिनट में लाके आवे छी। हाँ क्या झूनालाल मन लग रहा है घर पर? क्या सर मन लगेगा, मन सुस्त लग रहा है सर। सुस्त लग रहा है? हाँ मन नहीं लग रहा है। बुझिए तो हमको बोलना चाहिए ना, है? उसके चिंता नहीं करो। देखिए सर हमको काम नहीं होता है ना। हाँ। तो मन इतना सुस्त हो जाता है से नहीं। अरे कोई बात नहीं, मैं आपको ऐसा दवाई देता हूँ कि तुरंत फुर्ती आ जाएगा। कते नीक ठेकेदार साहब छथिन से दूध वाला के पैसा, राशन वाला के पैसा, जेकर भी पैसा रहो सबटा के गूगल पे भेज दै छै। हमरा कोनो जरूरते नहीं पड़े केकरो दै के। जखन तक कहली कि हम दूध उठाना लेबै त डेयरी वाला के तुरंते पैसा भेज देलकै, कहलकै 1 महीना आब लैत रहब, जा एके दिन पैसा भेज देलकै। जाइ छी चाय दऽ अबै छियै, इंतजार कर सकते हमर चाय के। कहा त जखन जे बात कहे तुरंते मान जाए, तुरंते कहलियै घुमा के मना के आबि गेलखिन लैला हमरा। अब जाइ छी चाय पी कऽ आ दुनू गोटे चलि जेबै घुमै लए। सर जी हाँ हाँ बड़े टाइट माल है। टाइट है ना? हाँ खूब। अरे ओरिजिनल है तो टाइट नहीं रहेगा। क्या समझते हैं हम, कोना लोकल हम पीते हैं। ठेकेदार जी चाय पियो। ओ चाय लेके आए हैं? हाँ। अरे ये चाय अब आप पीजिए, हम ये चाय इनको पिला के आते हैं। चाय? हाँ हाँ अब पीजिए। चलिए चलिए सर जी। हाँ इतना हम थोड़े पियेंगे, अरे चलिए ना पहले। दादी बड़े मस्त है एकदम। हाँ अरे मस्त नहीं रहेंगे, तुमको हम बहुत चाहते हैं, तुम अपना आदमी है भाई। बसी बसी सर आपको पीजिए ना सर। अरे पीजिए ना पीजिए ना, हम पीबे करते रहते हैं। ऐसा ऐसा खम्मा तो हम कितने तोड़ देते हैं एक दिन में। हाँ हाँ चढ़ाइए। और बस बाबा उतना का है फालतू में बर्बाद करते हैं। पीजिए। हाँ आहा पूरा एकदम आंख मूंद के पीजिए। क्या हुआ झुनालाल? सर इतना हार्ड माल था। हाँ। सर लगता है जला देगा। तब न चढ़ेगा भाई। चखना दबे न किए सर, सुखले सुखले क्या मजा है। सुखने में मूड बनता है। पीजिए ना पीजिए पीजिए, लीजिए लीजिए। अरे बेसी उगालिए नहीं, उगालिए नहीं। झुनाला झुनाला पीजिए पीजिए पीजिए। अरे पीजिए ना जी, काहे तुम। अरे अरे पीजिए ना, अभी कहाँ सड़ा है अभी तक। देखिए पूरा बोतल अभी बाकी है। पीजिए पीजिए पीजिए। देखिए देखिए। अरे उठिए ना झुनालाल जी। सर हम नहीं होगा सर। नहीं पीजिएगा आप? नहीं सर नहीं होगा। अच्छा तो ठीक है, अब नहीं क्या गुरकल रहिए, अब होगा तो गाड़ी में पी लीजिएगा आप। चलते हैं हम, चलते हैं। तोरी बहन सार के दारू पिला के एकदम सुता दिए हैं। अब जाते हैं इनके बहू के साथ मिथिला हाट घूमेंगे। बाबू रे महबीबा, बाबू रे महबीबा, बाबू रे महबीबा। कौन बोल सकता है आपको सामने में? इसको तो मुझे चीर देगा, पार देंगे हम, हर चीज खरीद लेंगे। चलिए चलिए, आपको स्या के इतना डोज दे दिए हैं कि आप उठे नहीं पाएगा जल्दी। सही में? हाँ तुम्हें आगे सही में यार? सही में कह रहे हैं। अच्छा देखिए देखिए देखिए, गाय में आ गए ना मन सा पड़ल छै। देखते हैं ना गाय तो या इसीलिए ने कहे कि चलो आप खुल के एकदम मिथिला हाट तुमको घुमाएंगे। अच्छा बस आए तो बड़ निक लगते हमरा। दोसर वाला बाबत है जब फटाक सनी खाना बना लू गैस पर, हम तो जब तक नहीं ले जेबै जरना जब तक केना खाना बनाबै। गीताई गीताई ई झुनालाल बौआ किया पड़ल छै ता परी? यौ यौ झुनालाल बौआ यौ उठू ना यौ। गेदाई गेदाई केना यहाँ पड़ रहल छै, जोहे पाबै छी तोहे। यौ उठू ना, उठू। गे my गे my ये आइए दारू तारू पी लेने छी ये मार अहाँ के मुँह में के गेदाई गेदाई। आइए अहाँ यहाँ पर केना पड़ल छियै? हमरा ठेकेदारवा में दारू पिया दिया। गेदा गेदा अहाँ के ठेकेदारवा पिया देलक? हाँ गेदया गेदया ठेकेदारवा के अहाँ के घर वाली के तो अभियो देखलियै हम चलल जाइत। ठेकेदारवा हमरा घर वाली के लऽ के जाइ छलै? हाँ। ओ ते हमको पिला दिया दारू आ सुता दिया। ऐ के मतलब उहे अहाँ के दारू देलक पिएला? उहे देने छलै। देखह तब वहाँ पोता ठेकेदारवा के दारू पिया के अहाँ के सुता देलक, अहाँ के घरवाली के लेकर चलि गेलू। केहन दिन जमाना चलल हे भगवान। आइए अहाँ के मोहि दिन समझैने रही कि ठेकेदारवा के अपना घरे नहीं आवे दू, ओकर चाल चलन ठीक नहीं है। मेरे साथ ने धोखा किया है, पुलिस के बुला के अरेस्ट करवा देते हैं। वो जितने बूझ रहा है ठेकेदारवा से, मगर छोड़ेंगे नहीं। जैसे हमको पीछे गद्दारी किया है इसको हम मुंह बता देंगे। चलिए आइए आइए आइए। कैसा लगा गाड़ी में घूमने का? गेदाय गेदाय हम तो बाप जना में कहियो नहीं हम एहन गाड़ी में चढ़ल छै, तेहन गाड़ी में अहाँ घुमैलौ ये। अरे ठेकेदार के साथ रहिएगा ना। हाँ। तो इससे बड़ा बड़ा गाड़ी में आपको घुमाएंगे। सच में? हाँ। अरे कायदा में रहोगे तो फायदा में रहोगे। लेकिन बड़ निक लगले, बड़ निक लगले अहाँ साथे घूम के। निक लगा ना? हाँ। लेकिन एगो बात के हमरा डरो होइया, बहुत देर भ गेलै, हमर घर वाला हमरा खोजत होथिन। अरे उसको चिंता काहे करते हैं? अरे आपको घर वाला मेरा लेबर है, उसको जे कहेंगे से करेगा। सर जी बिल्कुल हमरा बहू के ले गया है। अरे आप क्यों घबरा रहे हो? वो ठेकेदार है तो मैं उससे बड़ा रंगदार हूँ, ठीक है ना? मैं खोज ही रहा हूँ वैसे वैसे कछुआ को, कहाँ छुपा हुआ है। यौ साहब वो कछुआ नहीं खरगोश है, खरगोश। देखियो त यो सर ए बेचारा के खिया पिया देलकै आ ले जाके लुढ़का देलकै। यही से ने कहे है सीआईडी आ बाहर के ने रहे छै, अपना घरे के रहे छै। एकर घर वाली एना करबै छै यो सर। अच्छा घबरा, हम भी देखना चाहते हैं वो कौन है शख्स आखिर। अरे बाप रे बाप, मौगी हमेशा चटर पटर ओकरा से मंगा मंगा खाइत रहे छै। आय कहियो त एहन कहीं भेलैया? एकरा 200 रुपया रहलै रोज से 500 रुपया करवा देलकै मौगी। तब ये कितना भोला भोला दिख रहा है बेचारा के, बड़ा दिक्कत बड़ा दिक्कत। अच्छा अच्छा, आने दीजिए आने दीजिए। हां यो my के मां दुर्जा यही है। हाँ सर यह है। बाबू मारो क्या क्या है? अच्छा काम करता है, हमको छोड़ दीजिए दरोगा बाबू। अरे हम ठेकेदार, अरे ठेकेदार है, तुझसे बड़ा रंगदार यहाँ पे खड़ा है, दूसरे बीबी को लेके तू घूमता है रे, कहाँ घूमता है? सर मारो, 1 लाख रुपया हम आपको देंगे। अरे घुसखोर दिख रहा हूँ मैं। बाबू बाबू मार दे मार दे। अरे ई के हमरा पुलिस की करे छै? आज किया तैयार लागैया, आगे बड़ नीक लागै छल। आखिर ओकर गलती की छै? कल मारे छै गलती ने गलती छै। लाज शरम नहीं भेल? घर वाला के 10 रुपया के सुता देले ता पर आ अपने छलरे बदल कर चल गेलियै। गद्दा के देख एक मिनट, कैसी औरत हो तुम? इतना अच्छा पति को छोड़ के दूसरे गैर पुरुष के साथ घूमती हो आप? हमरा छोड़ देलक सर, 10 रुपया के ठेकेदार ई चल गेलै। कैसी घिनौनी औरत हो, थोड़ा भी अच्छा लगता है आपको? आपको शर्म से मर जाना चाहिए था। हम जब जरना लाबे नहीं आती त झूना लाल बाबा के की होते नहीं होते, ये लेके मार देना चला। अरे आप घबराइए नहीं, इसको लेके जा रहे थाना में हम। दे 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 सर, मारबे त नहीं ओकरा? मारेंगे इसको, ऊपर से नीचे आधा हाथ फोड़ देंगे, मारेंगे। आपको दया लगता है, हम किछ नहीं है। अरे ये एहन कोनो बात नहीं छै, देखो कैसन हो गेलिया। लोक नून रोटी मिले है त अपन घर ला नून रोटी दे है त खा कर रहे अपना घर। इने जे दोसरा मर्द दे रे बर बाजार फिल्म सिनेमा देखै छी। आ ओहे लेखा लेखन मौगी सब बिगड़ गेलै, गांव घर के बिगाड़ देने। आ कहै छी दरोगा साहेब एकरा बढ़िया से पीटब मार के वाला ठेकेदार बा, एक नंबर के लफुआ बेल भी नहीं कोई करा पाएगा, बेल भी नहीं। मर की धराना अभी हम सरकाइए देब, हमरा तर बोल मत बोलिए, ठीक है? लेके जा रहे हैं इसको हम। दरोगा साहब नहीं छोड़बै यहां। अरे छोड़ेंगे, बुझियो यो सब्सक्राइबर बाबू देखा लिया देखा लिया गलत काम के लिए। आ देखियो दरोगा साहब हमरा पकड़ के ल जा रहल छै। यो ठेकेदार रहू चाहे हवलदार रहू चाहे बड़का किया ने नेता रहू, हाँ गलत काज करबै तऽ अहाँके पकड़ के लइए जायत। तनाहिते कहै छी अपनो सबके एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ हन। अरे दोसर नारी पर आ दोसर के गाड़ी पर कखनो नहि हक जताबी, नहि तऽ अहिना अहूँ सबके ढुलाइ लगत जेनाकि हमरा लगत।